छ? कहली कनी आबै छी मंगली दीदी घर से। तोरा अपना घर मन दिल नहीं लगे छ जे जाइ छ पोठिया के कन्या से भेट? कहली बाबूजी घर में रहते रहते ना बोर भऽ गेल छी, कहली कनी घूमि फिर लेबै ना तऽ मूड फ्रेश रहतै। मूड फ्रेश कर जाइए? तोरा मूडे फ्रेश करे के छो तऽ जा न ढकिया लगा खेत में घास काट के लाओ, मूड फ्रेश भऽ जेतौ। अहाँ कहो तऽ बाबूजी आब घरो से नहीं निकल देबै, बुलबुला नहीं जाय देबै। तू जे बजै छ से बात हम बुझै छियै। तोरा हम कोनो कैद कऽ के रखै छियौ? अपना घरके सब काम काज भऽ गेल ने तब कनि घुमलक फिरलक लोग। हे बाबूजी जा तुरंते चलि आब भेट के, बेसी टाइम नहीं लगायब हम। अच्छा जा जा जा, जल्दी आब। यहाँ हरदम रहे के दोसरे के अंगना घर के कथी देख जाए है? ओकरा घरे नून पड़े है कि तेल पड़े है? कह तऽ, तेल चाटा के घर में कथू के कमी है? बेटा हमर विदेश में शौक से कमाई है, शाम शाम खाए मोट पटा दऽ के पुतहु तऽ कम से कम घर में हमर इज्जत प्रतिष्ठा बचा के रखत। के हमरा मोबाइल में फोन करी? ओ वाह, ई तऽ मास्टर साहब फोन करी। ओते दिन से कहियो फोने नहीं केलके, आइ कैला केलके। रुक, उठबऽ दे। हेलो, हाँ नमस्ते मास्टर साहब। नमस्कार नमस्कार। कथी भेल? कहलिए अपना बौआ अकेला नहीं भेज छी स्कूल पढ़े के लागी। हे मास्टर साहब, केहन बात बजै छी? हमर बौआ तऽ सब दिन जाइ है स्कूल। बहुते दिन से एबसेंट है, आइ रजिस्टर चेक कलिए ने तऽ अहाँके बौआ बहुत बहुते दिन से नहीं अबै स्कूल। हे हमरा, हम तऽ सब दिन भेजै छी, जाइ है। नहीं नहीं, अहाँ सब एते बड़का लापरवाही करै छियै, बच्चाके भविष्यके साथ खिलवाड़ करै छियै। काल्हि भऽ कऽ बच्चा जे कुछ कऽ नहीं पड़े तऽ हमरा स्कूलोके बदनामी, हमरो बदनामी अहाँ करब। यो मास्टर साहब, नहीं कोनो बात होते। लू ना तऽ अब कथी करी, देखै छी। रुकू रुकू, लू तऽ अभी हम रखै छी। रो तोरी के, घरे जाइ छी पूछै छियै तऽ हमर घरवाली कहती सब दिना जाही पढ़, आ मास्टर साहब फोन कऽ के कहे कि अहाँके बच्चा पढ़ी नहीं अभी। कथी होइ नहीं होइ कुछ समझेमे नहीं अभी। आ ई चंपो से पूछैत रहै छै तऽ कहैत रहै हाँ पापा जाइ छी पढ़। यो छौरी कथी करतै नहीं करतै? आब हम कथी करू? घरे जाउ कि काम पर जाउ, कुछ समझमे नहीं अबैए। आ नहीं जेबै तऽ मिस्त्रियो पिटेबे करतै। एना करै छी, हम कामे पर चलि जाइ छी, अयबी ने तब एकरा आरके हम देखेबै। ये दीदी आई रुकू तऽ। कथी भेल कनिया? ये दीदी, हम तऽ अहाँ दिया सुनली बहुते बड़का बात ई आई। कथी बहुते बड़का बात सुनि लेलह हमरा बारे में कनिया? के कथी कहलक? आ ये दीदी, अहाँ बेटी के पढ़ल लिखल नहीं दै छी, बढ़िया जकाँ काम धंधा घर के करबै छी, सही में ई बात है? से बात कहलक ग? देख तऽ सौतीन और केना घर में आगि लगाबे। एगो बेटी है हमरा आ ओकरा से हम काम धंधा करेबै आ पढ़ाई लिखाई छोड़ा देबै? आय ये हमरा कहलक ग एक आदमी ना, हमरा विश्वास नहीं भेल ने ओकरा पर, ताहि दुआरे हम अहें से पूछ लेली। के कहलक कनिया? कनि कह तऽ, एहि धोछियाही के नाम हमरा घर में जे आगि लगबे, देख तऽ बढ़िया लगै ह? ये हमरा बिजली दीदी कहलक कहन ओकर बेटी ई सब बात पर के कहलकै तऽ हमरा कहै छली। है कनिया, ई बिजली के बात कहै छै, ई सौतीन तऽ हमर घर फोड़ै पर है। देख, हमर जे नैहरा चलि गेलियै हम तऽ हमर बेटी के सिखाबै आ तब एक दिन हमर घरवाला के कहै आ एकर बुद्धि जे करितै आबि कऽ हमरा मारितै पीटतै, तब एनामे घर फोड़नाइ वाला बात भेलै ने। ओकर बेटी अपने भूसकोल पढ़ै लिखै में तऽ हमर बेटी पर नजर गरौने है आ आगि लगबै है घर में हमरा पर। ये दीदी, हमरा तऽ दर विश्वास नहीं भेलै ने, तऽ हम वहीं से पूछली, कहला कि हमर दर दिया छी अहाँ नहीं। हाँ है कनिया, नहीं रहते ह दर दियाद तो कथी सोचने है बताबे के लागी? से साचो कहे दीदी एहन तब न बजे है। ए दीदी, अहाँ टोल समाज के लोग सब ना अहाँ के बड़ तारीफ करे, बुझली ना? ई धोछियाही बिजली दीदी है ना, सीहे ना अहाँ के देख चाहे है। है कनिया, कहियो देखलह ग कौआ जरने बैंक के मोरैत? एहने ई सौतीन जरि जाइत क मरि जेतै, कोयला भऽ जेतै, हम जेहने के तेहने रहबै, बुझल? जा ठीक है दीदी, हम जाइ छी तऽ। ई सौतीन के जते आगि उठाबै के हमर उठा लो, एकरा एक दिन बढ़िया से सबक नहीं सिखलिए ने तऽ फेर कथी ले। ये बिजली भाभी, ये रुकू ना, ये आइए, एगो बात कहू तऽ। हमरा अहाँ से कोनो बात नहीं करे के। ये भाभी, रुकू ना। आइए आन दिन हमरा जे देखी छली तऽ अहाँ टोकी छली, बजबी छली, आइ कथी बेला अहाँके से एना पितायल छी? हम अहाँके कैले बजाओ? अहाँके घर वाली से गैर बात सुनऽ के लागे? हमरा इज्जत नहीं है? इज्जत लुटा लू हम अपन? आइए भौजी, एहन कोन बात हमर बहू कहि देलक से अहाँ पिता गेलियै से कहू तऽ। अहाँके घरवाली की नहि केलक ग, पत्ता पक पैत बिछ लेलक ग। इहो से पहिले हम अहाँके बेटीके रेख देख करै छली नहि, नीक बेजा सिखाबै छली नहि। हाँ। तैखिनमे तऽ हम खराब नहि छली, लेकिन आइ हम खराब भऽ गेली। अहाँके घरमे झगड़ा लगा देली, लड़ाइ लगा देली, बिजली बड्ड खराब भऽ गेलै, घरे घरे लोकके झगड़ा लगाबै है कहाँ दून। भौजी हे, ओकर बातके बुरा नहि मानू, लेकिन अहाँ जे बात कहने छली ने ओ बात आइ सच्चे बुझाए। आइ मास्टरो हमरा फोन कऽ के कहै छलै कि अहाँके बेटी पढ़ऽ नहि अबै हँ। हम तऽ सब कथू बुझै छी, लेकिन आब हम अहाँके कथू नहि कहब। हमरा गारि बात सुनैके नहि है, इज्जत लुटाबऽके नहि है। ये भौजी कथी सोचऽ लगली, बोलू ना। नहि बौआ, हम कुछो नहि सोचै छी। हम केकरो घर परिवारके बीचमे टांग नहि अड़ाबऽ चाहै छी। अहाँके घरवाली ओहिने तो बड़ बुझनुक यऽ, बुद्धिमान यऽ, बड़ जानै यऽ। हे भौजी, हम बड़ टेंशनमे छी। हमरा घरमे कथी होइ अब से हमरा कुछो नहि मालूम हो। हम जे घरे जाइ छी तऽ हमर घरवाली कहे कि ई सब दिना पढ़ऽ जाइ, आ मास्टर साहेब फोन कऽ के कहे कि इसकुलमे कहियो प्रेजेंटे नहि होइ अब। हमरा एहि कारणसँ नहि माथा दुखाइ, कुछ समझमे नहि अबै अब कथी करू नहि करू से। अहाँ ओते माथा नहि दुखाउ, अहाँ मरद पुरुख छियै। अहाँके घरवाली अहाँके हवेमे उड़ा देत आ कुछो नहि पता चलऽ देत। देखियौ भाभी, एहिमे ओ बेचारीके कोनो गलती नहि, सब गलती नहि ओ चंपाके। हम देखै छी टाइम पर ओकरा खाना बना के देबे करी, स्कूल भेजबे करी, कपड़ा खींचबे करी, से कहू तऽ अहाँ। हम अहाँके कथी कहू बौआ, अहाँ तऽ सही गलत बुझबे करै छी, तऽ हमरासँ पूछऽके कोन जरूरी। लेकिन एगो बात कहै छी, चंपाके मतारि मरलासँ ने ओकर दुनिया अन्हार भऽ गेलै। तब कहे आदमी मतारि जे मरि जाइ है ने तऽ बाप नहि होइ है धिया पुताके। आ एगो बात आरो, अहाँके घरवाली दू महुआ साँप हब, एहिसँ अगाड़ी किछो नहि कहब, जाइ छी। ई अहाँ जे कहबै सेहेमे कथी हम कूदऽ लगियै? आँय, दू मुँह कि एक मुँह कथी अहाँके बात हम करू? कैला एना बाजिके भौजी चलि गेलियै? देखी तऽ गे शिवानी, तोरा जरे जे छियो आइ बैठल नहि ल तऽ कते नीक लगै है। बुझाइ पिजरामे से जे सुगा आजाद होइ है ने से छियै हम। गै चंपा, घरमे बैठले बैठले ने आदमी बोर भऽ जाइ है, ताहि दुआरे कनिका घुमबो फिरबो कर। गै बहिन, हमरा तऽ घरमे रहै लए नहि आब तऽ डरो लगैए। पापा रहै है तऽ बड्ड नीक, आ चलि जाइ कतहु तऽ हमरा डर होबैत रहै है। कैला गे चंपा, कैला तोरा डर होइ हौ? घरमे रहिते डर भेलैया? डर तऽ हमरो नहि होइ गै शिवानी, लेकिन हमर मम्मी हमरा बुझा रहल है कहियो हमरा जानसँ मारि देतै। भक, एते आसान भऽ गेलै से जानसँ ओ मारि देतै? केकरो जान ऊपरेमे है? हाँ गे बहिन, हम सही बात कहै छियै। ओ एक नम्बरके नगिनिया है। हम थोड़ी ने ओकर अपन बेटी छियै, हम तऽ ओकर सतवा बेटी छियै ने, थोड़ी ने ओ हमरा दया माया देखा सकै। हाँ गे चंपा, तो सहिए बात कहै छी। तो अपना घरमे ने सोचि समझिके रहिए। आ ई बात कहै छियौ तऽ अपना पप्पाके कैला नहि कहै छी घरमे रहऽ लागी? आइ गे शिवानी, हमर पप्पा तऽ काम करै है, तऽ हम केना कहियो ओकरा घरमे रहै लए? आ ओ कमेतै नहि तऽ हम आओर खेबै कतऽसँ? तैयो तो अपना पप्पाके एक चोटी कहिए ही कऽ। नहि नहि, हम एहन गलती नहि करबै। हाँ चल, उठ उठ। घरे नहीं जाए दे मौगी। कम से कम ई चाउर बेच कऽ मोबाइल में रिचार्ज करेबे आ तब गप करबे भिड़नी से। चाउर तऽ नहीं हरेले। बच गेलै, बच गेलै। बाप रे भाई, ना किसी ने देख। आइए, कतऽ जाइ छियै? कहलियै या दोकान पर सब छियै के अथी ठीक करै ने। ई कथी है से ठीक कराबऽ जाइ छियै? एहिमे कुकर, कुकर। आइए, कुकर तऽ अपन ठीक है, ई तऽ चाउर के बोरा हब। नहीं नहीं, एहिमे चाउर के बोरा कहीं, चाउर के बोरा। धरू पहिले नीचा धरू। जमाइ गए, एहिमे चाउरे है आ कते झूठ बजी बोलू चाउर नहीं है। कथी है ई? कथी लए अहाँ चाउर बेचै छियै? अहाँ से ढौआ मांगती, अहाँ नहीं दीती। हमरा मोबाइल में रिचार्ज कराबे के छलै, भगिनी ला बात करबै, अहाँ जाहू नहीं दै छियै आ बातो नहीं करऽ देबै। ए, मोबाइल में रिचार्ज करबा वाला चाउर बेचै छियै चोरबा? घर में से आप चाउरो बेचऽ लगली यहाँ, वही ला हमरा नहिरा से बोला के के ले लिया आँय? तऽ किनबो केने हमही छी ने। किनने छियै तऽ एकर की मतलब? चाउरे बेचबै अहाँ आ खेबै कथी? पेट जरत का आँय? चाउर के बोरा उठाउ आ लऽ के चलू घरे, रिचार्ज करबै या रिचार्ज। जल्दी चलू घरे, चाउर के लऽ के चलू ना। केनी दने जाबे, एनी महा कि ओनी महा? एहि दने लग पड़तै पूरी। चलू। हाँ। मंगले, ए चंपा, घर में कोई है कि ना? आय मंगले। कथी भऽ जाइ है आइ? सुतून दे कले डिरिया लगलै। हाँ के हम ही दिरिया छी। चंपा का इससे पहले कहू ना। ये कथी भऽ गेल? चंपा तऽ घूमे ला गेलै अभी ते। वो भरि दिन घूमी पर रहे है, पढ़ल ला कैला रे जाय से कहू तो पहले हमरा। फेर से अहाँके कान के भरि देलै ये? सेना आबि तऽ बमिया लगली ग। सब दिन पढ़ै ला चाही स्कूल। जब वो पढ़े ला जाए है तो मास्टर हमरा ला फोन केला केने छलिए कि ओकर एको दिन के हाजिरी नहीं बनी। जहिया से आए घर में लिए ने तहिया से वो बिगड़ गेलै साफे, एक रत्ती पढ़ पर ध्यान नहीं दै है। ये एकरा तऽ हम सब दिन तैयारी कऽ के स्कूल पठबै छियै, आब ओ बाट में कतऽ रहि जाइ है नहि रहि जाइ हम केना गेलै? ओ बच्चा है से ओकरा पछे पछे हम जेबै? हाय उ का अभी कतऽ गेलै से कहू ना मात्र हमरा। कहली तऽ टोला दिस गेल है। टोला दिसन गेल है? हाँ। नहीं कोनो बात, खाली ओकरा आबऽ दैया तब ओकरा हम देखबै छी। ओकरा पढ़बै लए जहाँ बाय बाय करै छै ने, अहाँके बेटी पढ़ऽ वाला विद्यार्थी नहि यऽ। घर में हम पढ़बै छी तऽ भुसकोल है कहिया तने पढ़बै आ पढ़ि लेतै। खाली वो आओ ना तब ओकरा हम देखबै छी। ए एने आ तो, एने आ। कतऽ गेल छलियै? घूरा गेल छलियै। घूरा गेल छलियै? तू झूठ बजबे, तू झूठ बजबे, झूठ बजबे, झूठ बजबे। सही सही बोल, कतऽ गेल छलै? पढ़ऽ जाइ छै कि नहि से कह पहिले। पढ़ऽ जाइ छै कि नहि? सार के लागी पैसा ते जियान कर छौ, सब पैसा तू बर्बाद कर देले, पानि में डुबा देले गे। सब कते विश्वास कली हमर बेटी पढ़ऽ जाय अब, ए पढ़ऽ नहीं जाय अब। कते करत रहे एकरा से हमरा छोड़ दिए, केना छोड़ दिए? अभी जे बच्चा सब कह जाइ छियै अहू के ने कुछो बुझब पीटा लागब। कतऽ कतऽ भागी छै? एनी आ ना तू, एनी आ ना। छोड़ि दियौ ना, भऽ गेलै। कथी छोड़ दिए? आय हम के चली हमर बेटी पढ़ऽ जायब, लेकिन ई पढ़ऽ नहीं जायब। घर के जते काम धंधा हब सब एकरा से कराओ। हमर सपना चलत ई बेटी के पढ़ा लिखा के कुछो बनाए, लेकिन नहीं, सब सपना पानी में मिला देलक। कथी करू हम बाप? अब जे अहाँ प्लेस नहि हो, हम समझा दै छियै। नहीं समझाबऽ बुझाबऽ पड़तै। हम कहि देलियै नहीं कि एकरा पढ़ाई लिखाई कुछो नहीं होतै। हमरा सोझा से एकरा ला जाओ, बाद में सोचल जतै, बियाह शादी करा देबै, अपन घर जेतै। बाप हो बाप, जा बैठ बैठ। बौआ गे। हाँ बाबा। पापा कहाँ छौ? पापा नहीं है के गलवनी महा। आ मम्मी? मम्मी घर में। कनी बच्चा भीतर। मम्मी, मम्मी गए। हल्ला करियो बाबा। कथी कथी भेलखिन बाबूजी? कहलियै कनिया, आइ चंपा घरे अंगना काम करे, पढ़ऽ नहीं जाइ छै? पढ़ाई तऽ छोड़ि देलकै चंपा बाबूजी। आँय, कहिया पढ़ाई छोड़ि देलकै? आ कैला तू सब पढ़ाई छोड़ा देलक एकरा? केहन बात बजै छनि बाबूजी, हम कैला पढ़ाई छोड़ा देबै कि ओकर बाप पढ़ाई छोड़ा देलकै? ई पोठिया कहै छलै बेटी के पढ़ा के की से की करब, आ ई सार के मन में की पुरेलै जे एकरा पढ़ाई लिखाई छोड़ा देलकै से कहत। बाबूजी खाली हिनकर भतीजा के गलती नहीं छै, ओकर गलती है। ओकरा पढ़बै ला पठबै छलै तऽ ओ खेलै ला चलि जाइ छलै कापी किताब धऽ कऽ, ताहि दुआरे पढ़ाई छोड़ा देलकै। पुछती न ओकरा से। हमर जते आगि उठाबऽ के उठा ले, हम तऽ पप्पा के लऽ कऽ मजबूर छियौ। हे कन्या, धिया पुता में के नहीं गलती करे है, कम से कम तू तो समझेते पोटिया के जे पढ़ेते एकरा। देखती न बाबूजी, ओ घर के गार्जियन है, कोनो चीज फैसला केलकै हँ तऽ कुछो सोचे के ने, ओकर चालि व्यवहार देख के ने, तऽ हम ओकरा कथी कहबै? अच्छा ठीक छै, तोरा सबके जेना इच्छा बुझाइ तेना कर। हम तऽ चलली अपन खेत पात देखऽ जाइ छी। तब चलि आबै छी कैला गे? आ ककरो देखै छी तऽ आओर बैस कऽ तू काम करऽ लगै छी। घरमे का काम नहि हो करल? आ बापो कहि देलकौ एकरा से घर अंगना के काम करबै ला, आब हमरा कथी करतै? देखबो करतौ तऽ चाहे मारियो चाहे काटियो तोरा, तऽ जो घर के काम कर ग। लोक के देखा देखा कऽ जना जना कऽ काम करैत रहतौ खाली। जीजा। हाँ। कतऽ गेल छलहुँ ओने जीजा? हम अपन काज करऽ के लागी गेल छलियै, तू हमरा तोकला कोनो काम हो? देखो जीजा, पुरनका बात सब बिसरि जा, हमरा सब मुँह नहि फुलेने रह एना। केहनो छियौ तऽ अपन सार छियौ। आ कहलियो ग, भगिनी के हाल समाचार केना छौ? ठीक से रहै छौ ने? कथी ठीक रहते, पढ़ाई लिखाई बंद करा के ओकरा घर में हम बैठेने छी। पढ़ाई लिखाई छोड़ा देने छौ? बदलि गेलो ने जीजा। तब कहै घर वाली मरला के बाद दोबारा विवाह नहीं करे के चाही। एगो बात कह दे छो जीजा, अगर तोरा औकात नहीं छो ने हमरा भगिनी के पालऽ पोसऽ के आ ओकरा पढ़ाई लिखाई के खर्चा उठाबऽ के, तो भेज दहो हमरा जरे, ओकर पढ़ाई लिखाई सब खर्चा उठाबऽ लागिन हम तैयार छियै। हे सार, तू अपन औकात नहीं भूल, तू ओकर मामा छी ने तो हम ओकर बाप छियै, ओकर जिंदगी के डिसीजन हम लेबै, तू नहीं। एगो बात बुझ रहा जीजा, चंपा हमरा दीदी के आखिरी निशानी है। हमरा दीदी के सपना रहे कि अपना बेटी के पढ़ा लिखा कर अब बड़का आदमी बनाबी। तू ई चीज नहीं कर सकी छा तो वही दीदी के ई भाई अखन जिंदा है, दऽ दहो हमरा ला, हम अपना भगिनी के पढ़ा लिखा के बड़का आदमी बना के देखा देबो तोरा। तू भरम में नहीं दी, बुझलिए? तोहर दीदी जहिया मरलो ने तहिए तोरा से हमर रिश्ता टूट गेलो। तू अपन घर समार, हम अपन घर समारी छी, बेसी हमारा लेक्चर नहीं धार, बुझलिए? जा जा। सुनो ना जीजा, सुनो ना, हे भगवान, हमर तो ई बाते बुझऽ नहीं चाहत रहे, कहिया एकरा दिमाग हेतै। टांग पसारि कऽ घरमे सुतल है कऽ, आ घरके काम आर पड़ल है तऽ नहि देखाय है। आँय आगे उठ तऽ उठ ना। टांग पसारि कऽ जे घरमे सुतल छलियै, तोहर मोल्लहवा मतारि के होटल है से आँय एसी चला ले सुति रह। आइ गे माय, जे काम छलौ से सबे तऽ करि देलियौ, आब कैला हमरा तू एना करै छी? तोहर जमा काम भऽ गेलौ तऽ टांगमे तेल लगा कऽ कहियो सुति रह कऽ घरमे। आइ गे कोनो काम करै छी भइयो जाइ है तऽ हमरा से पूछ, बैठबो करबी तऽ हमरा से पूछि कऽ, बिना पूछल तू साँस तक नहि लिअ सकै छी, बुझलियै घरमे। माय तू एना नहि कर न, तू जे जे कहली से से हम करैत एलियौ, आ तू एना कर जे तऽ हमरा नहि नीक लगै। तोरा नीक लगौ चाहे नहि लगौ, हमरा कोनो फरक पड़ै वाला नहि है। आइ घर के बेटी नहि छी तू, नौकर नौकर बनि कऽ रहै के हो तऽ रह, नहि रहै के हो तऽ कतौ मरि हरि जो, हमरा कोनो मतलब नहि है। अठरुआले छी गाय, मूर्ति बनि गेल छी। आँय अभी कोइ नहि हेतै, जाकऽ दूरा पर काम करबी तऽ नहि हेतौ, लोक औतै तऽ देखबै लए जेबही से देखिए हम काम करै छियै। जो ना आधा हमरा अथी दिमाग खा गेल, बाप रो बाप।